हेलो। हँ जानू, केना छियै? आइ काल्हि तऽ बहुते बिजी रहै छियै। हँ, हमर तऽ भऽ गेलै, अहाँके? हँ, अभी कनी देर भेलै खाना खेना। अहाँ खेलियै? हमरा तऽ कथी कहू, अहाँ जने बहुते मिलैके मन है। हँ, ए जानू, का कही हो, बड़ा मन करता वही के। ठीक छै, हम भाभी के भाभी ला बहाना बना के हम अबै छी के। ये केकरा से अहाँ दिन भर बात करैत रहै छियै? नहीं भाभी, ओ कथी के हमर सहेली छलै ना, तऽ ओकरा मार्केट जाय के छलै समीज सुरवाल लै ला, सूट के कपड़ा। ठीक है, तऽ वही हम कहली ठीक है, हम आबै छी भाभी के पूछ के। गे दाय, गे दाय, एखने जे छै से लड़का के आवाज ओने से लगे, जेनाकि जेना बात करै छलै जे केकरो कोनो लड़का से बात करै छै, आ हमरा अहाँ की कहि रहल छियै जे हम सहेली से बात करै छियै? नहीं नहीं भाभी, नहीं छलै कोनो लड़का एहिमे, सहेली छलै हमर। हाँ, चुप रहू। केहन सहेली से बात करै छै से तऽ हम सबटा अहाँके जानै छी। सहेली नहि छलै, सहेला छलै। अहाँके मतलब कथी सहेला छलै? हमर मतलब कहै के जे कोई लड़का छलै। भाभी, कोनो लड़का नहीं छलै, हमरा पर विश्वास रखू ना। हम की अहाँ से विश्वास रखम? हम तऽ अहाँके वही दिन देखलहुँ जे नहाय लए अहाँ बाथरूम में घुसलियै आ करीब 2 घंटा लगेलियै, आ ओहू में हाँ हूँ हाँ हूँ ही ही ही। भाभी! केकरा से होइ छलै? सुनू ना, आब देखू, बाथरूम में जाइ छियै तऽ आब कनि टाइम तऽ लगबे करे ना, पूरा देह के मोइल निकालैत रहै छियै ना, ताहि दुआरे से। आ कनि आब चट दबर नहा लेबै से तऽ नहि हेतै। आब आइ काल्हि तऽ बुझबे करै छियै, बाथरूम है तऽ कनि निम्मन जकाँ नहाय पड़े है, मोइल मिर मिर के चारू कतन के। अच्छा, कते चारू कतन से नहाय छै। माय जहिया से नैहरा गेलखिन हन तहिया से नहि, आइ 8 दिन गेला हुनका भऽ गेलनि हन आ एखन तक एलखिन हन नहि। माय के आइ आबऽ दियौ, तब कहबनि जे जहिया जैथिन अपन नैहरा या कतौ तर तीर्थ मेला कतौ जैथिन तऽ बेटी के अपन लऽ कऽ जैथिन। भाभी, ओ भरे भेल जाल है, भेल गेल, बुझलियै? एहन केला बजैत रहै छै? जखन तखन हमर बारे में अहाँ नेगेटिवे सोचैत रहै छियै। आहा, हम ओवर बोलै छियै आ अहाँके बारेमे निगेटिव, लेकिन निगेटिव काम करबै तऽ हम निगेटिव नहि सोचम तऽ पॉजिटिव सोचम अहाँ लए। ठीक है भाभी, अहाँके जे सोचे के सोचू, हम जाइ छी। अहाँ जन बहसो करने बेकारे है। चलू ने, तऽ हमहूँ कहै छियै। बारे, केहन जे छै से एकदम आइ काल्हिके लड़की एना करि रहल छै आ कते सत्ती भऽ कऽ बोलि रहल छै। आ तब आबै छै आइ हमर दुल्हो तऽ ओकरो हम समझाबै छियै जे देखियौ अहाँके बहिन केना केना करैया। आइ माय चलि जाइ छथिन आ एक बेर नहि हमर बातके कहतै कि जे हमरा बेटिएके कलंक तू जोड़ै छै। और जानू अखन तऽ कतऽ छै? जानू, अहाँ आबि गेलहुँ। हम बुझै छियै, जानुए छियै हमर। आउ आउ आउ, बैठू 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 बैठू। की कहू जानू, अहाँ बिना एको मिनट हमरा चैन नहि पड़ैए। हरदम अहीँके देखैत रहै छी। हमरो तऽ से अहाँ बिना तऽ बेचैन भऽ जाइ छी। छोड़ू ने ओ बात, फोनके बात और प्यार हमरा नहि चाही, बुझलियै? हमरा ऊ चाही। है? हाँ। अरे बाप रे! चलू ने। अहाँके ऊ चाही? हमरो बड़ दिन चोरी छिपे जलेबै, हमरो मोन कनि कनि करैए। चलू ने। चल। अरे यार, अरे हमर यार थकेला होते घूमे और मनो मतलब उल्टी जिका होए। भौजियो के तऽ बच्चा होए बेर में ओहने भेल छलै, कहीं हमरो पेट में तऽ बच्चा नहीं ठहर गेलै। हमरा जेना भौजीके होइ छलै तेनाहिते हमरा कपार दुखाए, मन घूमे, जम्मे कुछ होए। आब कथी करी? बच्चे बुझाइ बैठ गेलै। हेलो हेलो, किशन। अहाँके हमरा एगो जरूरी बात बतबैके है। अहाँके खून हमर पेटमे पड़ि रहल है। हम अभी ते उल्टी करलिए और हमरा 4-5 दिन से बहुते खट्टा और खाइके मन लगे। कहलक कि हमर भौजियोके बच्चा भेल छलै तऽ एहने भेल छलै, ओकरा आओर खट्टा खाय लए मन लगै छलै, उल्टी आओर होइ छलै। नहीं नहीं किसान, ये अहीं के बच्चा है। नहीं, हम बच्चा नहीं गिरायब, चाहे कुछ बीत जाओ, हम अहाँ के बच्चा नहीं गिरवा सकै छियै। गई कल मोही गे, लाज शरम है छो? भाई बाप के तू नाक टीक कटा के रख दलही, बुझली? इस समाज में भाई के मुंह देखावे लायक नहीं रहते। छी, केहन छै गे कलंकनी हैं? के जे छै सब केना बियाह दुरागमन केना तोरा हेतै गे? चूरू पर पानि में लग डूबि नहीं मरि जा होइ छो हैं? एहने एहने कलंकी बेटी के कंठ दबा के मारि दै छै आ चूरू भर पानी में नाक रगड़ रगड़ के जे छै से मारि दै छै हैं? हे भगवान, हमे आर नहीं बेटी रहिए, एनाही कलंकनी रहिए। भाभी, हमरा माफ कर दियो, हमरा बहुते बहुते बड़का गलती भऽ गेलै, हमरा माफ कर दियो। हम की अहाँके माफ करब? माफ तऽ जे छै से ओहि भाय से मांगू गऽ। ने अहाँके भाय हमर बात पतियाइ छलै, ने बुढ़िया जे छै से हमर बात, अहाँके माय ने हमर बात पतियाइ छलै। आब देखो बेटी के केहन जे छै से लीला छै। नहीं भाभी, हम नादानी में हम कर देलिए, हमरा माफ कर दियो भाभी। कहिया हमरा कोनो बुद्धि नहीं भेलै कि एहन करला में एहन हेतै। भाभी, माफ कर दो हमरा। गे कल मुही, तोरा हम माफ करियो? तू जे छै से हमरा घर से भाग, छुतार निकल हमरा अंखनी माफ पहिने कर दियो। हाँ? भाभी, माफ कर कि दियो। हमरा घर से करियो चल जो, चूरू पानी में डूब के मर जो, जहर खा जो गो, जो हमरा घर से। भाभी, हमरा घर से नहीं निकालू, हम अहाँके पैर पकड़ै छी। भाभी, हमरा घर से नहीं निकालू, हम कतऽ जेबै? भाभी, गलती भऽ गेलै, माफ कर दू। ये कतऽ जेबही? जै छौड़ा से जे छै से पेट में बच्चा पालि रहल छै, जो छौड़ा लगे। छुतारनी तैने कलंकनी। नहीं भाभी, अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा घर से नहीं निकालू, हम कतऽ जेबै भाभी? तोरा खातिर जे हमर दुनू बच्चा या ओहो जे छै संस्कार ओकरो खराब भऽ जेतै। हम एहन घिनौनी गलती नहीं आतै। करब भाभी आपसे। जखन तोरा ओहि दिना हम कहलियै हेलाव हेलाव करै छली तऽ तू की नहीं भाभी, हमे सहेली से बात करै छली। आब कोन सहेली छलो, कोन सहेला के कलंकनी हैं? छुतहरी तैने, चुपचाप चल जो हमरा घर से। ओनही कतौ मर जइहे, जरि जइहे, लेकिन वापस हमरा घर नहीं अइहे। जो, चल जो हमरा घर से। कलंकनी तहिने, बाप रे बाप, ई हमर ननैद छलै कि की छलै? ई हमर दुनू बच्चो के खराब कऽ कऽ आब आबै छै ने हमर साउस, तऽ आब हमही फरिया लेबै चिकनसँ। देखो।